रहिका प्रखंड क्षेत्र में विकास कार्यों को गति देते हुए रहिका पंचायत की मुखिया मोहम्मद खुर्शीद उर्फ चुन्नू द्वारा दुर्गास्थान गेट से लेकर मंदिर परिसर तक नाला निर्माण कार्य प्रारंभ करवा दिया गया है। इस कार्य के शुरू होते ही स्थानीय लोगों में खुशी की लहर दौड़ गई है। वर्षों से जलजमाव और गंदगी की समस्या से जूझ रहे श्रद्धालुओं और दुकानदारों को अब राहत मिलने की उम्मीद जगी है। जानकारी के अनुसार बरसात के मौसम में दुर्गा स्थान गेट से मंदिर तक जाने वाले मार्ग पर पानी जमा हो जाता था, जिससे आने जाने में भारी परेशानी होती थी। खासकर नवरात्र और अन्य धार्मिक आयोजनों के दौरान श्रद्धालुओं को कीचड़ और बदबू के बीच मंदिर तक पहुंचना पड़ता था। कई बार स्थानीय लोगों ने इस समस्या को पंचायत स्तर पर उठाया था। मुखिया मोहम्मद खुर्शीद उर्फ चुन्नू ने बताया कि जनता की मांग और समस्या को देखते हुए प्राथमिकता के आधार पर इस नाला निर्माण कार्य को स्वीकृति दी गई है। उन्होंने कहा कि हमारा प्रयास है कि रहिका पंचायत में साफ सफाई और मूलभूत सुविधाओं को बेहतर बनाया जाए। दुर्गा स्थान क्षेत्र धार्मिक आस्था का केंद्र है। यहां आने वाले श्रद्धालुओं को किसी प्रकार की असुविधा न हो, यह हमारी जिम्मेदारी है। स्थानीय दुकानदारों और ग्रामीणों ने इस पहल की सराहना करते हुए कहा कि यह कार्य बहुत पहले हो जाना चाहिए था। अब नाला निर्माण से जल निकासी की समस्या दूर होगी और सड़क भी सुरक्षित रहेगी। लोगों का कहना है कि यदि इसी तरह विकास कार्य होते रहे तो पंचायत की तस्वीर बदल जाएगी। कार्यस्थल पर मजदूरों द्वारा तेजी से निर्माण कार्य किया जा रहा है। पंचायत प्रतिनिधियों ने बताया कि निर्धारित समय सीमा के भीतर कार्य पूर्ण कराने का लक्ष्य रखा गया है, ताकि आगामी धार्मिक आयोजनों से पहले श्रद्धालुओं को सुविधा मिल सके। ग्रामीणों ने उम्मीद जताई है कि आगे भी पंचायत में सड़क, नाली, प्रकाश व्यवस्था और अन्य बुनियादी सुविधाओं पर विशेष ध्यान दिया जाएगा। फिलहाल दुर्गा स्थान क्षेत्र में नाला निर्माण कार्य शुरू होने से आमजन में संतोष और खुशी का माहौल है। रहिका से वरुण झा की रिपोर्ट। अपने के फंड से ई बनि रहल छै? जी, मुखिया फंड से बनि रहल छै। मुखिया फंड से बनि रहल जी। छै। अहाँके शुभ नाम की भऽ गेल सर? मोहम्मद खुर्शीद उर्फ चुन्नू। जे अथी ई पंचायत के अहीं मुखिया छियै? हमर पत्नी मुखिया छथिन। अच्छा, अहाँ मुखिया पति छियै? मुखिया पति छियै। ठीक है, धन्यवाद। हँ, जे नाला बनि रहल अइ से तऽ बहुत नीक काज भऽ रहल अइ। खाली ओहिमे उल्टा सीधा अथी नहि होइ तऽ बहुत फर्स्ट क्लास हैत। भगवतीके कने त्राण भेटतनि। अबै जाइए लोक, ओही पयरे अबै छलए, से आब कने साफ सुथरा रहत। बढ़िआँ बात अइ। बनि गेलाके बाद से नीक स्थितिमे रहत भगवती स्थान। कमसँ कम पवित्रता तऽ रहतै भगवती स्थानमे। ई बहुत नीक काज भऽ रहल अइ। ई हम बजै छी, भगवती स्थानके पुजगिरी छी। हमर नाम अछि विनोदानन्द झा। के एहिठामके हमर तऽ गोसाउने छथि, तैँ हमरा कने बेसी जिज्ञासा छलए जे ई रोडके कने साफ सुथरा रहै, जे हमरा गोसाउनके अथीमे कैम्पसमे आबिकऽ गन्दा नहि हुए, गन्दगी नहि रहए। तैँ चाहै छलहुँ हेँ जे ई भऽ जाए। से भऽ रहल अइ काज, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन सुचारू ढङ्गसँ बना कऽ पानिके अथी, मतलब जे बाहर नहि बहए, अन्दरग्राउण्ड अपन चलि जाइत रहए सब, इएह हमर निवेदन अइ। किनका फंडसँ भऽ रहल अछि ई काज? मुखियाके फंडसँ भऽ रहल अइ। मुखियोके धन्यवाद दै छियनि। खाली ओकरा नीकसँ काज कराबथि एहिठामसँ अपन मुखियागिरी कऽ कऽ, जाहिसँ आगू हुनका भविष्य सेहो नीक रहतनि। तैँ एहिठामके काजसँ पूरा गाँव एहिसँ प्रभावित हेताह आ सभ खुश रहतनि। तैँ मुखियो दोबारो मुखियो भऽ सकै छथि, जँ ई काज नीक जकाँ ढङ्गसँ करा देता तऽ। दुर्गा स्थानके गेटसँ लऽ कऽ दुर्गा स्थान तक नाला बनि रहल अछि आ रोड बनि रहल अछि, एहिपर की कहऽ चाहै छी अहाँसभ? कहऽ की चाहै छी? चाहै छी नीकसँ नीक कारोबार हुए, नीकसँ नीक। जेना ढलाइ भेल छलै मजबूता, तेना मजबूता ढलाइ हुए। एहिसँ बेसी की कहब? घिनायल छलै तऽ घिनायलके मतलब ओतऽ परिवर्तन भेल तऽ नीक बात ने। मजबूता खाली कारोबार हुअके चाही। देखियौ, ई जे मुखिया जी जे कऽ रहल छथि, रहिकाके के जे मुखिया ई जे काज कऽ रहल छथि, एहिसँ सन्तुष्ट छियै? सन्तुष्ट छियै। जे मजबूताइ काज करता तऽ हम सन्तुष्ट छियै। जे गड़बड़ काज करता तऽ हमसभ काज नहि हुअ देबै। जहिना मजबूताइ कारोबार छै ने, तेना मजबूताइ कारोबार हुअके चाही। ओहिमे जे कमजोरी करता तऽ हमसभ नहि हुअ देबै, सीधा बात। दुर्गा स्थानके गेटसँ लऽ कऽ दुर्गा स्थानके मंदिर तक नाला बनि रहल अछि, प्लस रोड बनि रहल अछि, एकर बारेमे की कहऽ चाहै छियै? एकर बारेमे हम कहऽ चाहै छी जे एम्हर दुकानके पानि या वर्षाके पानि जे छै, जे दुर्गा पोखरिमे नहि गिरे। दुर्गा पोखरिमे गिरै छै, माछ मरै छै, दुर्गा स्थानके घाटा अबै छै या जे बटाइ करै छै तकरा घाटा अबै छै। तेँ हम इएह कहऽ चाहै छी जे ई पानि जे कमसँ कम धारमे गिरै। नाला बनैए ठीक छै, लेकिन ई पानि जे छै से धारमे गिरै। नाला जे बनि रहल छै, ईसँ सन्तुष्ट छियै अहाँ सब? हँ हँ, संतुष्ट छी। खाली पोखरिमे नहि पानि गिरै, दुर्गा पोखरिमे पानि नहि गिरै, लोकके नहा सोनायमे बड़ बहुत दिक्कत होइ छै। हँ हँ, ठीके छै जे नाला जे बनि रहल यऽ से दुर्गा स्थानके पोखरिमे नहि पानि गिरै, ओहिसँ बड़ीसँ हमसभ सक्षम छी। नाला बनै, नहरिमे पानि जाइ, ये ठीक छै। आ ई पोखरिमे जेतै खराबी छै, बोलो ने। जे नाला जे बनि रहल अछि, एकर बारेमे की कहऽ चाहै छियै? नाला जे बनि रहल अइ हमरा पंचायतमे, बहुत हमसभ खुशी छी। हमर सबके मुखिया जी पर बहुत बहुत मुखिया जीके धन्यवाद जे ई पंचायतमे जे दुर्गा मन्दिरके बहुत घिनायल नाला रहै छलै मुँह पर, जे केओ यात्री हमरा सबके आबऽके लिए इम्हर जे कोशिशो करै छलाह है तो अहाँके रोड पर सँ नीचा उतरऽके कोशिश नहि, दिक्कत होइ छलनि हेँ। ताहि दुआरे हमसभ मुखिया जीके बहुत प्रेस देलियनि गाँवमे जे मुखिया जी, बहुत अहाँ छी नीक लोक छथि। हमर चुन्नू भाई खुशी जी, हुनका बहुत बहुत हमसभ धन्यवाद दै छियनि मैथिल समाज रहिका दिससँ। आ कहऽ चाहै छियनि जे हम बहुत बहुत हमसभ उन्नति केला है हमरा सब दिससँ, जे कहलियनि जे बेचारा ई नाला छिलला, तुरंत हमरा सबके ई नालाके माँ लंकेश्वरी द्वारसँ लऽ कऽ आ माँ लंकेश्वरीके अंत तक स्थान तक हमरा सबके नाला ई निर्माण केला। अच्छा, ई जे मुखिया जी जी अहाँके नाला बना रहल छथि दुर्गा स्थानके गेटसँ लऽ कऽ दुर्गा स्थान तक के, की कहऽ चाह रहल छी? की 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 खुशी लागि रहल अछि अहाँ सबके? कहऽ चाहबै कि नाला बनि रहल छै, ओ तऽ बढ़िआँ बात छै। टोलमे परेशानी छलै पानिके, पानिके परेशानी होइ छलै रोड पर गिरै। खुशीके बात, बहुत दिक्कत होइ छलै आदमी सबके, तरह से एतऽ तक घिना रहै छलै। दुर्गो पूजामे बहुत दिक्कत होइ छलै। हुनकर ई 5 वर्षीके काजसँ अहाँ सब खुश छियै? एकदम खुश छियै।